कतऽ गेलहुँ ये कनिया मनिया सब? निके निके एक संझा कऽ ले गेलहुँ ने। 6 महीना के भार उतरल अहाँ सब गोटे के, हमरो कहि दिअ। नहि मोन लगै छल अङ्गनामे तऽ एलहुँ, कनि कहलियै पूछि लै छियै कनिया मनिया सबके 6 महीना के भार उतरल कि नहि उतरल। आब पौरकासँ हम नहि करबै, नहि सकै छियै आब, डाँड़ पीठ एक भऽ जाइए, बड्ड ओरियान होइ छै ने। कनिया मनिया सब तऽ एहिठाम रहै नहि छथिन, बड्ड दिक्कत भऽ जाइए। चाह बनायब तऽ बनाउ, एक गिलास पानिओ नेने आयब। अङ्गना जाइत जाइत अबेर भऽ जायत, दिया बातीके टाइम भऽ जेतै, तखन तऽ नहि चाह पी पायब ने। देखियौ बजलो नहि होइए। अहाँ सब नीके नीके छी ने? खेलहुँ ने खीर केरा आम सब? चाह पानि पी लै जाइ जाउ। सबके दिनकर दीनानाथ निरोग रखथुन, सबके बाल बच्चाके काया निरोग रखथुन, बुझलियै? देखियौ बजलो नहि होइए। जल्दीसँ दिअ एक गिलास पानि, कंठ सुखल जाइए। चाह बनाउ जल्दीसँ, जायब अङ्गना जाकऽ सुति रहबै, किछु नहि करबै आइ। नहि होइए कयल, नहि होइए बाजल।